गुलदस्ता फूल ले जाय जाबियै, गुलदस्ता फूल ले जाय जाओ। हाथ के सामान, हाथ के व्यवहार है, लुरि ढंग। गुलदस्ता ले जाय जाबै, गुलदस्ता लेबै? गुलदस्ता है? हाँ, फूल है, हाथ के लुरि है। देखी ना, बियर बोतल पर कते चिकन बनल है। ई बियर के बोतल है? हाँ। हमरो घर जे टूट के खसै है, लेबै ना, सेट करऽ पड़तै। तो ये हम टूटे वाला के ले लाबै छी। डिजाइन देखवाला डिजाइन। आ तू सब बड़ चुल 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 करै छी। जो घरे जो, घरे लेबै। चलाओ तऽ जो। दीदी, लेबै? बहुते है। इहे सब है ने? ई मिली है ने ई? हाँ, चलू ना, चलू ना। इमली के गाछ है, चल चल। आओ आओ। बड मेहनत पड़ै है दीदी ई सब बनबा में। हाँ, पूरा रोड पर जाइ छियै, घूमै छियै। एहि साइड। धर। हमरा सबके कहाँ है वो लुरि यौ? ये सबके जब भगवान लुरि देतै तऽ ओ तऽ सब आदमी भूखले मरतै ना। केना? भूखले मरतै? सबके घर आब अहाँके सजतै। जे चलि अबितै ई बनबऽ तऽ थोड़बे बजैतियै जे हँ लेब। हमरा बड़ शौक लगैत रहे यौ, हमरो सिखा दू। अस्थिर ने से कनी। अस्थिर से दीदी, ये बड़ दिक्कत है, अखनी छिटा नहि भेट। देखियौ, इमली के गाछ कते छै। हमरो सबके सिखा दे ने ई सब। लू ट्रेनिंग ना। लै यहाँ छियै। जे जे कहब से बना कऽ देब। बड़का भारी दोकान है हमर। कतऽ है? या ओही चौक पर, मुँहे पर नहीं है। हाँ। ए, उ जे पिंगला बैसल रहे है, पिंगला बुढ़बा? ओ बाउ है। ओकर बेटा बाउ छियै? है, हाँ, ओकरे बेटा छियै। करम जरुआ हमही छियै ये दीदी। अहाँके बारे में बातचीत होइ छलै तऽ ओ अहीं छी ने मौगी हवा कहै छलै से? के, हमर बाप कहै छलैया? नहि। ये बुढ़वा के लोल है बहसल, उहे कहने होते, आर कोई नहीं होते कहने। हमरा दुनिया के लोग कोई नहीं कहिए मुखिया हवा। बुढ़वा के की जान गेलै कोन मर्दाना है अपने बुढ़वा जे हमरे बारे में बड़ाई करैत रह। गे माय, गे माय, हमरा तऽ हीरोइन जकाँ फील होइ है। लू ना, सोमवार पर धऽ देबै, बड़ चिकन रहतै आ घर में हे दीदी। ये सुनू ना, की भेल? ना कहै छियै अहाँ यौ। दो एते यल कल के देह रखते ये तऽ ये अपना घर में टेबुल पर ओछा के धऽ देबै, जे कोनो कर कुटुम होतै कहतै कनिया बड़ लुरिगर है। नहि ठीक कहै है यौ, देखू ने। टिकतै कैला ने? एकरा एना कऽ धऽ देतै या एहिठमन प्लेट राखि देतै, ओहिपर भगवान राखि देतै, से वाला है। असली फूल चढ़ेबै भगवान की नकली फूल चढ़ेबै? आइ काल्हि नकलिए धूप आरती है, नहि देखै छी? ई वाला बड़ नीक है लेकिन है गमला ई। हाँ, लूना फूल एहिमे कीन कऽ सेट केने छी। ए, फूल ई तऽ कपड़ा के बनै है ना, आ ई मशीन बड़का लोग खर्च। अखनी दोकान पर मशीन कीनने छी। एकर कते रुपया है? ई नीक है, टेबुल में एकर सजाबै। 300, 300 रुपैआ है। बड्ड महगा है दीदी। मुँह नहि ताकू, मुँह नहि ताकू। हमहूँ अहिना मुँह आँखि चियारैत रहै छियै। गोदाममे जाइ छियै तऽ अपन ओ ये है एगो पीस 10 रुपैआ, 20 रुपैआ दै है। इहो बेचै छी? नहि ये, ई कैला बेचबै? तऽ ई कहू, ई केना? ई तऽ अहाँ अपने बनेने छियै, ई केना दै छी से कहू। ई तऽ लाउ ने, 150 के है, 150 के एगो है। वायर है, फूल है, एहूमे तऽ कपड़े के फूल है। तऽ कपड़े के फूल है तऽ अहाँ अपने बनाबै छियै ने? अहाँ अपने बनै छी तऽ अहाँ कथी लेबै? मेहनते लेबै ने? तऽ 50 रुपया में दियौ ने हमरा। अहाँके कथी करऽ अबैया से कहू। हमरा? हाँ। घर वाला के बेवकूफ बनाबो बड़ बढ़िया। बेवकूफ बनबऽ अबैया? तऽ चलू हमरा जरे। अहाँ जकरा कहब तकरा बेवकूफ बना। एगो एगो छलै लीवर चटा छड़ा छलै, हमरा कहै छलै जे मौगी है कि मरद। ओकरा चलू अहाँ बेवकूफ बना देबै। हँ। की कहबै ओकरा? ओकरा गाड़ी देबै। अरे वाह, गाड़ी। तऽ कैला अहाँके काज है तऽ बड़ अनूप है, आ हमर काज है तऽ मंगनीये भऽ गेलै। तऽ 50 रुपया में फाइनल कर। 50 रुपया में गै, केना पटकै छी तोँ गै? हट ना, ओना केहन पटकतै। कमजोर माल अहाँ लेने छियै? कमजोर माल नहि, ई सजावट के चीज अहिना होइ, ऑल कल के चीज होइ। तऽ एकटा डिजाइन जेना ई भेलै तऽ चार पाँचटा इहे डिजाइन के लगतै। ई डिजाइन भेलै, चार पाँचटा इहे अहाँ डिजाइन ऑर्डर लगतै। दियौ ने, ऑर्डर दियौ ने, बना कऽ हम 2 दिन में आनि देबै। ऑर्डर देबै तऽ की भऽ वाह जेतै? पिपी! बच्चा। पिपी! कथी? ये एम्हर आउ ने यौ। अहाँके घर में पिपहियो है? कथी कहै छियै? ये हमर पिपी। तोरा कथी भेलै? आब छाती के लत पटे है। पिपही नाम है तहिना पिपही जकाँ है। तैला तऽ पिपी नाम है ना। हाँ। के कैसे है? कैला? के है? भौजी है। ए, हमरा तऽ छलै दिमाग उलटि गेल घर। कैला? हमरा भेल बियाह भेलो घर वाला। तऽ ओहने से देवर है। हमरो यहाँ छोट छोट मर्दवा नहीं पसंद। कनिका साइड साइड भऽ के गप कर। ओ ना कैला करै छ? तऽ कैला तू दुनू ओकरा साइड लै छ देह में? सुनू ने, कथी ला बजैलिए? कल फूल लेतिए, पसंद करू ना कौन लिए एकटा। कौन फूल है? लेतिए। देखा, इमली के फूल है, देखा, इमली के फूल है। पकड़ ना। ये इमली तो सबके गिरा दे है इमली। भारी भरकम इमली होई है नहीं बुझल जहिया से गाछी उखड़ जाय है। नहीं उखड़ी देख ठार गेलै। ई है गेंदा के फूल है। हाँ। गेंदा के ई बेली के फूल है, ई हाथ के कढ़ाई, हाथ के तब तो अहाँ ई सस्ते में देबै अपने हाथ हाँ से। बड़ सस्ता 200 रुपया। आ ऊ जे है ऊ है अड़हुल के फूल आ ई है बियर के बोतल पर के गमला। लेबै? सीख लू एकरा से। बियर के बोतल अपना सब लोग बड़ है, हाँ। सब पियत रहे छी तो बड ओहिमे मेहनत, एक्सरा ले लगता 4 गो एक्सरा। 4 गो एक्सरे? हाँ। हमरा ला 7टा है। हाँ तब भऽ गेलै। एकरा हड्डी टूटि गेल रहै? नहीं हमर अथी ससुर के हड्डी टूट ए गेल छलै ना। ससुर वाला ना। आ ई लेपटे के कते लगे है? लेपटा के तऽ 4 गरछी ऊने लागल है एने। 4 गरछी ऊन लिख लो तो 4 गरछी ऊन तै के बाद एक्सरे 4टा। हाँ आ सिखौनी 300 रुपया लिख ले। एक्सरे 4टा। हाँ। 3 गरछी ऊन। हाँ। आ सिखने सिखेबै कैला? अहाँ हमरा मुँह से कह दियौ हम अपने बना लेबै। तऽ मुँह से ओहिमे कुरुस लऽ कऽ कसीदा करऽ पड़ै या कर अपने से। कुरुसो कह। कुरुस। हाँ भऽ गेलै। लू, तऽ लू, एना एना ओकरा करतै ना? ओकरा एना साटऽ पड़तै ओहिमे। फेर ई गंध जे छलैया ना ओ लस्सा वाला से बिगड़ि गेल छलैया ताहि पर नहि देलियै। नहि तऽ बनुक लऽ कऽ आइ काल्हि बड़ जल्दी सेट भऽ जाइ छै। ये फेर उखड़ि गेलै। रहऽ दियौ ने उखड़ि गेलै अहाँके हाथ के कथी आ बानर के खोता के जाने गेली। हमरा ठीक है। ई ठीक है ना? हाँ ई वाला ठीक है, एगो ऊ वाला। ई वाला हाँ ला 2 के दाम करे ला। 2 के दाम 700 ये, रुपया ये। दियौ ने। 700 रुपया दियौ ने। अब ये तब ये भाई के इहो निकल गेलै कि हम ना या तऽ तू ले वाला यहाँ तोड़ भार के बराबर करऽ ला एले हा। केना लगबी? यार तू ले, हम नहीं देबो लेबो वापस तापस। ले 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 बाबा तू अपना से सेट कर। तो ये तोड़ देबे तऽ मंगनीये दऽ देबा। टूटल फाटल लबी टूटल छियै। फाटल अपना सेट करे अपना धरिया। ई वाली नहीं लेबे? नहीं लेबै नहीं नहीं ई गाछिए उखड़ जाय ओकर। खट्टा नहीं खाए ला कहने डॉक्टर। ई अच्छा बात कर। कहलिए कथी? हाँ एकर अहाँ 50 रुपया लऽ लू, एकर 150 रुपया 200 रुपया दऽ देबै। हाँ हराम के है मंगनीये हम जे चोरी कऽ के आनने छियै। तऽ ई अहाँ किनने छी तऽ ई 200 में दियौ, अहाँ के कारीगरी है 50 रुपया में दियौ ना। ना 100 के जोड़ा छलैया ना, हम 700 के जोड़ा कहलियै। आ एकर 300 कहने छलियै, आ एकर 150 रुपया कहने छलियै। ना 3 दूना 6 भेलै आ 100 बहनी बटा दे कथी कही मेहनताना होइ है ना। मेहनत तऽ कंपनी के रेट लगा तऽ देलियै। मेहनत ऊपर से हम देबै। कंपनी के रेट लगा देलियै। ओ दोसर ठमन जाइ देखी तोही छले ना भला मानस ओहि ठमन से बजा के लेलियै ताहि दुआरे 50 रुपया। ए हम ही खाली से बजा के लैली, बाकी कोई नहीं बजैती अहाँ के। ये तऽ 4 कम छिट्टा कर बेचै छियै। छियै, रोज के बेचै छियै। हाँ। फुर्सत नहि रहैए, घर वाली रहैए ई बुनऽ पर तैयारी, हम रहै छियै गाछ में पर तैयारी दिन राति। मिला के दियौ ना। मिला के तऽ कहै छी लेना 50 रुपया छोड़ि देलियै, 650 रुपया लऽ। ओते महग ले। ये खाली निकलैत रहेलू तो अगे कीन कऽ लागल है एको रत्ती जे टूटलौ ना तऽ बुझि ले 1000-1200 धरा लेबू। हाँ 600 के चीज 1000-1200। 600 के चीज है, मेहनत छोड़ि देबै मंगनी है। देबा 200 में। भगलक रे भगलक रे पसारि देब हम अही जा। पैसा घरे में। तो लेने आओ जाओ। जा लड़का बच्चा पैसा नहीं भगियो। सुनो ना एकर मिला के करू ना 200 रुपया में दऽ। कथी मिला दी? मैं गंगा जल मिला दियौ कि कोन रंग मिला दियौ से? पैसा मिलाउ ना। कोन ढंग के तू भर दुलही छै से पहिले कही तऽ। पागल छी अहाँ। ओते मेहनत लगैया तब कहे मिला दू मिला दू। हम सब सब्जियो लिए जे जाइ छी ना। तऽ भीख मंगनी जकाँ रहै छै कि 10 रुपया ला झगड़ा कर। हाँ तऽ नहीं करबै। ओहने ए अबैया काल्हि जकरा पैसा। लग जते धन रहतौ से एहने मक्खी रहतौ, मक्खी चूसी। नहीं, कि हमरा लग कोन धन है से तो। हाँ लियो 500 रुपया है, दुनू मिला के दो। जे 500 रुपया तऽ केना होतौ? 600 रुपया लग भऽ जेतै। 600 रुपया लगतौ यार। भऽ 100 जेतै। रुपया नहीं छूटे है, 50 रुपया छूटी इधर। ए कोनो दुकान में चल जेब तऽ 200 रुपया छोड़ा के चलि अबै, तेहन मौगी छियै। हाँ, एहन तऽ दुकान बार्गेनिंग करबै दुकान वाली दोसर दिन से टपा नहीं देतौ, गोर तोड़ देतौ, परात भेने जेबही तऽ हमरा 2 टा से चोरी बेसी कऽ हमरा लेते केला हेबही, चाहतै। चोरी कऽ लेते हेबही। कहाने 200 छोड़ा ली है, एकरे राज चलै है पूरा। हाँ, हम जाइ छी ना के भौजी जरे तऽ कोई कोई एको रुपया लेबो नहीं करत रहे। तो देखे में नमूना अच्छा तोरा देख कऽ मंगनीये दऽ दे। हाँ। बा- भऽ गेलै जाउ नहीं ये 100 रुपया लाग, लहे तऽ। 100 रुपया लागत है। जाउ बाबा धऽ आउ 100 100 रुपया आनि दी। हाँ बड मेहनत पड़े आँखि के तऽ बुइया नचा जाइ। जाउ हाँ ज्योति पूरा हे 4 बजे के ऑपरेशन करेलिए घर वाली। 4 बाजी। अहाँ बुनै छी आ घरवाली के जे कले गाछ मेढ़मे मेहनत नहि हमरा तऽ भरि दिन के थाकल ठेरा भरि दिना बैठ कऽ ई बनौती आ हम ओकरा मेढ़बै लगले मेढ़ा जाय बुझलियै आँखिके ज्योति निकलि जाइ तते मेहनत लगै है। लाबऽ ने बौआ कतऽ चलि गेला हौ। कथी भेल? आय। पैसा नहीं। गे दैया, गे दैया। सुनू ना। हाँ। दीदी, कथी कहै भाईजी, कहली कि 100 रुपया दोसर दिन लऽ लेब ने, 50। ओकर दोसर दिन के बात नहि करै छी। आइकाल्हि के मौगिया बड़ चला। हम नहि एखनी छी हम ओते कहबै चलाक। तऽ बार बार दोसर दिन कहतै, हम चिन्हबे नहि करै ये छियै। हम चिन्है छियै अहाँके। नहि दीदी, जानी, हम नहि। हम अहाँके नहि चिन्है छियै। हँ, इएह बड़ चिन्है छी, हम जानै लियौ नहि ने, छियै। हम हाथ में धरा दै छी। लियौ। काल्हि आयब ने तऽ हम दऽ देब। काल्हि खुमा। हँ, 50 रुपया छोड़ि देबै। 50 हम रुपैआ दऽ नहि छोड़बौ। हँ, हम नहि छियै छोड़ा वाला लधर यानी। ये एगो गिर पड़ल। औरी ने पकड़ा ने। भरि रास्ता गिरते जाइ है। कोयला गिर तऽ देखेलियै या पसीन हेतै लोकके चट दबर दोसर बना कऽ दऽ देतै। हमरा लागि दोसर दिन आयब। लेबै? हँ, दोसर दिन याद अच्छा। कर देब। अच्छा, 400 के रही, 400 रुपया दऽ दियै। हँ, जा। आँय हो। या फूल लै जाय जाबै ये। नीमन छलै ने? नीमन चला। बाजार में देखली ना, बाजार में एकटा के 1000 रुपया कहै छलै। हाँ। तैला हम लऽ लेलियै। हम चलाक छियै। अहाँके मन कथी, एकटा के 1000 रुपया कहै छलै ओकर दोकान में, ई तऽ सस्ते दऽ देलकै। ई मूर्ख है, बुझल नहि छलै। चलू, घर वाला